जय हो, जय हो। राम कहे ओहो, यम फांस कटे। जय हो। राम कहे सुख संपत्ति नाना। राम के नाम सब अपना अपना हृदय में राखिया। इनो सड़े न बचे ना हो तो पुराना। यारों के घर में दराब बहुत है, चोर चोरा के ले जाना। मेरे घर में श्री राम नाम की खजाना। हे भक्त मानव, सब वस्तु चोरी भए जाए, जय हो, जय हो। एक ने एक दिन सब वस्तु चोर चोरा लेत। ई रामता राम जी बोलता पुरुष जीव ये ई शरीर से इहो यमराज चोरा के एक दिन लए के चलि जाए। ई माँ बाप भाई भतीजा बेटा धर्म पत्नी चारू घर से घेर के बैठत, लेकिन कखनी सुगा चोरी भए जाते शरीर से। जय। और संसार में जते वस्तु अपने अर्जन केलहुँ है, ई सब वस्तु वहाँ के चोरी भए जाए, लेकिन भगवान राम के जे चर्चा भए रहल, भगवान राम के जे गुणगान भए रहल, ई कभी चोरी नहीं भए सके। सब वस्तु चोर चोरा लेत, लेकिन भगवान के नाम कभी चोर नहीं चोरा सके। और एक दिन मर जाना है, सत्य है कि जकर सोर भेल सबके एक दिन सारा बन जाते में कोई टा संदेह नहीं। सब वस्तु पुरान भए जाए, लेकिन भगवान के नाम कभी पुरान नहीं भए सके। जते वस्तु ये सड़ पच जाए, लेकिन भगवान के नाम कभी सड़े पचे नहीं। अरे वस्तु तो एहन राखू नहीं कभी सड़े पचे, नहीं चोर चोरा लिए, नहीं कभी पुरान हुए। और एक दिन मरना ही है, जो आया है सो जाएगा। राजा रंग फकीर एक सिंहासन सब चढ़ी चले, एक को बंधे जात जंजीर। आ हे मानव, एक दिन जे दिन यमराज की हथकड़ी लग जाए, जे दिन सेज पर यमराज पहुंच जाए, जे दिन सेज पर यमराज जीव के पकड़ ले, तहिए कोई बेटा नहीं करा ले। जय हो। कितनो बेटा बेटा छिले, हे हो बेटा तोरा कारण हम की सब अर्जन केलहुं। जय हो, जय हो। एको दिन के लिए हमरा यमराज के हाथ से छुटकारा क्या दे। आज तक के बेटा बचा सकले बाप के? नहीं हो। यमराज के हाथ से केकरे बेटा नहीं बचा सकले। कितनो बेटा बेटा छिलेबे ओहि दिना। यमराज जखनी सेज पर आयल करिया पुतला तर चलि जात डर से, आ यमराज के डर से उजरा पुतला जे ये ऊपर चलि ऊपर चलि जाए, आ करिया पुतला डर से तर चलि जाए। यमराज सेज पर आयल, यम के देखते ही जीव तैयारी भए जाइए। हे मानव, ओहि दिना भैया सहोदर भुजा पकड़ के कानत, हे हो भैया हमरा छोड़ के भैया नहीं जा। हे मानव, ओहि दिन कोई भाय सहोदर नहीं। बेटा चिल्ला चिल्ला के कान, पिताजी हमरा छोड़ के नहीं जा। हे हो पिताजी, हमर कते लार प्यार तू केलह, कते लालन पालन केलह, आय पिताजी हमरा छोड़ के तू कते जाय छ। हे मानव, ओहि दिन कोई बेटा नहीं और कोई पिता के ओहि दिन नाता नहीं। ओहि दिन बस राम नाम सत है, सबके यही गत है। जय धर्म धर्म पत्नी के साथ इतने प्रेम के लिए, ये धर्म पत्नी के साथ इतने लार प्यार के लिए, यही दिन सेज पर जमराज पकड़ लेत धर्म पत्नी लट झाड़ झाड़ के मस्तक पर मस्तक पटक के बेचैन भए के कानत, स्वामी स्वामी, हे परमात्मा, हे परम पिता परमेश्वर हमारे लिए, हे नाथ, कते लार प्यार हम अहाँ साथ केलहुँ, अहाँ हमरा साथ कते प्रेम के लिए, कते लार प्यार हमरा साथ अहाँ के लिए, आइ हमरा छोड़ के अहाँ कते जा रहल छी। ओहिना धर्म पत्नी मस्तक पटक के लट झाड़ झाड़ के कानते रह जात। वही समय में जीव के लिए कोई धर्म पत्नी नहीं। वही दिन बस राम नाम सत्य है, सबके यही गत है। तो जे दिना राम नाम सत्य है तो कोई बेटा नहीं, कोई ब्याह सहोदरा नहीं, कोई बियाही नारी नहीं, कोई माँ बाप नहीं। देखबे my बाप पढ़ने रही है, बेटा विदा भए जाइए। अगर माता पिता सही में विध विधाता छिए, लेकिन बेटा अगर जा लगले तो my बाप उत नहीं बचा भेले, नहीं बचा नहीं भेले। तो हे मानव, जकरा जितने दिन के भोग ये, जकरा जितने दिन के प्रारब्ध ये, जकरा जितने दिन के सुख ये संसारी, वो उतने दिन तक भोग कह सके। भोग से अधिक समय से पहले आइ तक क्यों नहीं गेले। अब भोग से चाहे राजा हो या रंक हो, राजा जल्दी चल जाइए लेकिन रंक देर से जाइए, जल्दी नहीं है कि राजा राजगद्दी पे ये तो बहुत ही सुख क्या ले, सुख ते भोग लिखल है। तै लए संत दर्शन की ने संत इशारा करके ने मानव के, राम कहे जम फांस कटे, राम कहे जम दूत डरे, राम कहे सुख संपत्ति नाना। बड़ी मार केवल बात संत इशारा करके ने मानव के लिए। यहाँ एक दिन अहाँ सब मरबे एक दिन, आ सबके जम पकड़ते, बिना जम के हाथे जीव नहीं चलिए। जीव जते सुख है शरीर में कलकिन है कि जब तक एकरा जमराज नहीं पकड़े लाबे तब तक कि जीव शरीर के छोड़ के विदा नहीं हुई। तो तय संत इशारा कलकिन अगर जमराज के हाथ से बचे ले चाहे छिए तो राम कहे जमदूत डरे। सारा संसार के लोग पकड़ने रहत लेकिन जम के डर नहीं होइ छै। जम के तऽ डर होइ छै राम के। जब तक राम नाम के भजन करैत रहबै तऽ जम नहीं पकड़ सकैए। भगवान के विमान आयत, भगवान अपना विमान से अहाँके लए जायत। निर्गुण भैया अगिला मांग पर, सरगुण भैया पछिला मांग पर, आ धर्म भैया अहाँके डोलिए लगल लए के धर्मपुर के पहुँचा देत। लेकिन धर्म के डोरी के पकड़ने रहू, धर्म के डोरी के जे दिन छोड़ देबे तब जम पकड़ ले। जब तक ई धर्म के डोरी के पकड़ने रहबे तो जमराज नहीं पकड़ सके। जय हो। और जीवन में जते हवा हवा सब करे छी कथी लिए? संपत्ति के लिए। बस बाल बच्चा के लिए, शांति के लिए, बाल बच्चा के लिए, संपत्ति के लिए ते हवा हवा में सब लागल छिए। लेकिन संत स्पष्ट वाणी इशारा केलखिन है, राम कहे सुख संपत्ति नाना। आज तक दुनिया में मांगने से केकरे संपत्ति भेलै है? मांगने से केकरे शांति मिल सकले? देखलिए दुनिया में दादा चलि गेलै, परदादा चलि गेलै, बाप चलि गेलै, अपनो चलि जेबै, लेकिन मांगने से नहीं संपत्ति मिललै आ मांगने से नहीं शांति मिललै केकरे। अगर मांगने से शांति संपत्ति मिले तो मांगे वाला तो भगवान के एते भक्त ये मांग के तो मानव ढेर के ढेर लगा ले, लेकिन मांगने से कहाँ होइ छै? ई तऽ कर्म करला से छै। जब भगवान राम की कृपा है तो जे सपना में नहीं कहियो सपने लिए से संपत्ति अपने हाथ से चला सकबे। कोई दिन चला सकबे जे दिन राम जी के कृपा है। राम के कृपा जो है तो सही में जे संपत्ति सपन में नहीं देखलिए से संपत्ति अपने सामने में देखबे। कोई दिन देखबे जे दिन भगवान के कृपा है ते दिन। बिना राम कृपा से संपत्ति नहीं भऽ सके, बिना राम कृपा से शांति नहीं मिल सके। तै के हे मानव, अगर जीवन में शांति चाहे छी, जीवन में बाल बच्चा के लिए संपत्ति चाहे छिए, आ एक दिन सब मरबे यमराज के हाथ से बचे ले चाहे छिए तो चलू राम के खोज में। भगवान राम के खोजी बनू, भगवान राम के खोज में चलू। सीता राम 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 सीता राम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम आशा छोड़िए। ओ मुख से राम नाम राम तेरी आस में, हृदय से देखिए तो राम तेरी साथ में। मुख से राम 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 तेरी आस में, हृदय से देखिए राम तेरे साथ में। सीता राम सीता राम सीता राम कहिए, यही विधि राखे राम वही विधि। सीता राम सीता राम सीता राम कहिए, जह विधि राखे राम वह विधि राहिए। सीता राम सीता राम सीता राम कहिए, जह विधि राखे राम वह विधि राम। बोलिए बोलिए श्याम बलराम चंद्र की बस एक दिन सबके मरना है, एक नाता राम से राखू और दू नाता में जे लागल छी दू नाता के तोड़ू, और एक आशा राम से दू आशा छोड़ू, एक नाता राम से दू नाता छोड़ू। मुख से है राम नाम राम तेरे आस में, और हृदय से देखिए तो राम तेरे साथ साथ। हो भगवान कभी नहीं मंदिर में रह सके। इ त मार्ग छियै हमर अहाँके। ई मंदिर बढ़िया से सजेलहुँ तो बढ़िया से चारों गेट के माध्यम से पूजा करब मंदिर में, लेकिन भगवान एहि मंदिर में नहीं रही। ई मंदिर तहाँ जूता चप्पल पीन के और सब चीज भोजन क्या के निमक भोजन क्या के तकर बाद ही बनेलहुँ। अब भगवान तो एहि मंदिर के बनेलखिन, ई तहाँ अपना वास्ते मंदिर के बनेलहुँ, पूजा के माध्यम से पूजा करो। और भगवान तो एहि मंदिर के तैयार केलखिन है कि भगवान स्पष्ट केलखिन है कि पहले गुरु गुण गाइए, जन गुरु रचे जहान। जहान ई जहान के के रचलकै? गुरु महाराज। जय हो। जन गुरु रचे जहान, आहो पानी से जल पिंड रचे, अलख पुरुष निर्माय, अलख पुरुष निर्माय के नकसिक अंक लगाए, सदा स्नेह राम से हरि छोड़ी भजहु नयान। स्पष्ट दर्शन की कि अपना सबके माता के पेट में, माँ के गर्भ में की रही है? पिता के एक बूंद पानी, माता के पिता की दिलखिन एक बूंद पानी दिलखिन माता के। माँ के पेट में पिता के एक बूंद पानी, पानी से जल पिंड रचे। माता के पेट में पिता के एक बूंद पानी, पिता के बीज और माँ के रज, रज आ बीज के भगवान एक पिंड बनेलखिन। पानी से जल पिंड रचे, अलख पुरुष निर्माय। माँ के पेट में पिता के एक बूंद पानी के, माता के रज के भगवान एक पिंड बना के अति सुंदर मूर्ति के तैयार केलखिन माता के गर्भ में। दो आंखें, दो कानन, दो नाक, दो हाथ, दो प्यार तथा सरिजन परिजन, 9टा इंद्री के माता के पेट में तैयार केलखिन भगवान। अति सुंदर मंदिर के छोड़ के भगवान वही मंदिर में जेते तो भगवान सबके नहीं है, में घट घट में राम गिरा गई। भगवान रमता राम सबके हृदय में है।